भारतक कश्मीर पहलगाममे हिंसात्मक आक्रमण भेलाके बाद दू देशके सम्बन्ध बहुत बेसी खराब भऽ चुकल अछि। आब ओहि देशमे पाकिस्तान आ भारत। भारत एहन बहुतो सुख सुविधा सब छै से पाकिस्तानके लेल बन्द कऽ देलकै, जाहिमे सँ फिल्म आ कलाकारके लेल सेहो भारतमे प्रतिबन्ध लागि चुकल छै। पाकिस्तानके कोनो फिल्म भारतमे नहि चलतै आ भारतके कोनो फिल्म पाकिस्तानमे नहि चलतै। ई भारते नहि, पाकिस्तान सेहो प्रतिबन्ध लगौने अछि। जे कलाकार सब एते कही यूट्यूबर सब छलैए, ओहि यूट्यूबर सबके सेहो भारतमे पाकिस्तानी यूट्यूबर सबके प्रतिबन्ध लगा देल गेलै। ओहिमे सँ इंस्टाग्राम अकाउंटके सेहो भारतमे पाकिस्तानी सेलिब्रिटी सबके बन्द कऽ देलकै, जाहिमे सँ पाकिस्तानी सेलिब्रिटीमे सँ अबै छथि माहिरा खान, हानिया आमिर, अली जफर, माया अली, आयजा खान, सजल अली, इकरा अजीज, सनम सईद जेहन कलाकार सब समावेश छथि। खास कऽ कऽ एहिमे जे अभिनेत्री सब छलथि हँ, हुनका सबके बेसी इंस्टाग्राम अकाउंटसँ ब्लॉक कयल गेल छै। ओहिके बाद हुनकर सबके जे सीरियल पाकिस्तानी ड्रामा चलै छलै, ओहो सब बन्द कऽ देल गेल छै। अली जफर आ सजल अली बॉलीवुडमे सेहो काज केने छथि। सजल अलीके बात करी तऽ मॉम फिल्ममे श्रीदेवीके बेटीके रोल केने छलथि हँ। ओहिके बाद किछु कलाकार सब छै जकर एखनो प्रतिबन्ध नहि लगायल गेल छै, जाहिमे सँ सबसँ बेसी चर्चित कलाकार अबै छथि अभिनेता फवाद खान। फवाद खानके एकाउंट तऽ एखन तक लए बन्द नहि कयल गेल यऽ, मुदा हुनकर जे फिल्म छलैए जे विवादमे फँसल छलैए, अबीर गुलाल, ओ फिल्मके भारत आ पाकिस्तान दुनू बन्द कऽ देलकै। ओहिके बाद आरो जे हुनका बाहेक जे कलाकार सब छै, हुनको सबके नाम छै जिनका सबके एखन धरि बन्द नहि कयल गेल छै, जेनाकि सनम तेरी कसमके स्टार मावरा होकेने, हिन्दी मीडियमके पाकिस्तानी अभिनेत्री सबा सबाकै सबाकै, ओहिके बाद यमुना जैदी, महवीश हयात, अभिनेता वहाज अली आ अनेको रङ्ग आरो किछु अभिनेता अभिनेत्री सब छथि जिनकर सबके एखनो बाँकी छै।